कतेक निदर्द छी यौ। हे, हम कहि दै छी, सब्सक्राइब करू जेपी मैथिली कॉमेडी चैनल के आ देखैत रहू जेपी मैथिली कॉमेडी के माध्यम से नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। 5 बरखक छौड़ा रहे, छौड़ा रहे, इएह छौड़ा छियै बुझाइया। तुहे छी ने रौ? बाप रौ बाप, बाप के कहलकै प्राइवेट स्कूल में नाम लिखा दियह। बापो कहलकै एक गो छौड़ा अछि, किया के नहि लिखा दिए? छौड़ा के नाम प्राइवेट स्कूल में लिखा देलकै। छौड़ा 5 दिन गेलै, गेल पढ़ै ला प्राइवेट स्कूल में। 6वां दिन पढ़ि के चलि अबैत रहे, रास्ता में छौड़ा के बाप भेट गेलै बरैल चौक पर। छौड़ा के जे देखलकै छौड़ा के बाप, से तऽ देख के हक्का बक्का। छौड़ा 5 किलो के जूता पहिरने, 3.25 किलो के मोजा कसने, 2.5 किलो के बेल्ट टाइट केने, 2.25 किलो के टाई लटकौने आ 15 किलो के बैग पिट्ठी पर धेने छौड़ा जे चलै से छौड़ा के डाँड़ लच लच करे। छौड़ा के बाप कहलकै कतऽ से एलै हँ रे? छौड़ा के तू दही नहीं था तोले दगा कोनो हम हॉल दोइत केलहुँ हँ, पैल केलहुँ हँ पैल के। कहै छै ओते खिसियाल किया छै, स्थिर नहि हो। प्राइवेट स्कूल में जे नाम लिखा देलियो, मैं रुपया खर्चा करा देला से तेज भेलही। बाहो, आप हम बड़ा इंटेलिजेंट भऽ गेलियो, एक्सीडेंट कऽ गेलियो। नहीं हो, बड़ा इंटेलिजेंट भऽ गेलियो। हरो फरिछा के ने कह, ओकरे कहै छै हिंदी में तेज भऽ गेलियो। अच्छा तेज भऽ गेलही से हम कोना बुझबो? आहो तोला थे एगो सवाल पूछबऽ तऽ हेतऽ? आँय? तू 5 बरखक छौड़ा हमरा से सवाल पूछबे? पूछ, की पूछै छै? तोला तऽ पहिले कहि दै छियै, तोला बुते नहि हेतऽ। अरे पूछ ना हो, तोला कहि दै छियै पहिले, तोला बुते नहि हेतऽ। अरे पूछबे तब ने। ला थुना थबाल, 12 गो केला लहै, एगो हाथी लहै। 12 गो केला लहै, एगो हाथी लहै। 11 गो केला हाथी खेलकै, एगो नहि खेलकै, किया? छौड़ा के बाप के तऽ कपारे पर दऽ कऽ सवाल स्लिप कऽ गेलै। छौड़ा के बाप कहै छै, हे रौ, हमहूँ मैट्रिक के ठोस विद्यार्थी, 100 में 95 नंबर आयल रहे, लेकिन बाप जिंदगी में कहियो एहन सवाल से भेंट नहीं भेल रहे, से ओहिके जवाब तऽ हमरा बुते ठीके नहीं हेतौ, से एहिके जवाब तूहे कही। तोला तऽ पहिले कहलियै, तोला बुते नहीं हेता। हे रहो, ओहिके जवाब तऽ हमरा कहलियो नहीं है, तूहे कहने तऽ थुनत जवाब हो। एक 12 गो केला लहै ने? तऽ कहलकै हँ। एगो हाथी लहै ने? हो तऽ हँ। हो, 11 गो केला हाथी खेलकै ने? तऽ हँ। कियाकि औलिदनल रहै, औलिदनल एगो केला प्लास्टिक वाला रहै, ताहि दुआरे हाथी नहि खेलकै। छौड़ा के बाप कहै छै नहि, बाप रौ बा, एहिमे जे कनियो माथा घुमेबतियै तऽ ओहिके जवाब तऽ हमहूँ दऽ सकै छलियै। कहै छै, रे छौड़ा सुन, ई सवाल नहि भेलौ, एहने एकटा आओर पूछ, एहने, ओहिके जवाब हम देबौ, तोला बुते फेल नहि हेतऽ। अरे पूछ ने तू, एहने पूछ, एहने। कहै छियै ने तोला बुते फेल नहि हेतऽ, अरे पूछ तऽ सही। ओ फेर ले थुना थबाल, अहू बेर 12 गो केला लहै, एगो हाथी लहै। 12 गो केला लहै, एगो हाथी लहै। एहि बेर एकोटा केला नहि खेलकै हाथी, किया? छौड़ा के बाप कहै छै, बारहू केला प्लास्टिक वाला हेतौ? नहि भेलै दैतियै मम्मी ते तहबै। नहि भेलै, नहि भेलै, बारहू केला प्लास्टिक वाला नहि रहै। नहि, एहि बेर हाथिए प्लास्टिक वाला रहै। बाप रौ बाप, छौड़ा के बाप कहै छै नहि, छौड़ामे जे रुपैआ खर्चा केलहुँ से बुझाइए छौड़ा 5 दिनमे घीच लेलकै खुशीके मारे। छौड़ाके बाप कहै छै, रे सुन रे, तू जे हमरासँ सवाल पुछले तऽ हमरा तऽ नहि भेलौ, हम जे पुछबौ तऽ हेतौ। तू की हमरासँ पुछबा? पूछा पूछा पूछा, की पूछै था? हौ बाबू, छोड़ा के बाप कहै छै, रौ, एकटा गाछ पर 80 गो कौआ रहै, एकटा कौआ के गोली से मारि देलियै, कएटा बचलै? छोड़ा कहै छै, थुन्ना थुन्ना। एरो 80 गो कौआ के एकटा गोली से मांगलियै, मारलियै तऽ सुन्ना बचलौ। कहले, बाउ हो, नहि बुझलह, ई कलदुग छियै। 80 गो कौआ लहन ने? तऽ कहलकै हँ। एगो के गोली तऽ मारलहन ने? तऽ हँ। एगो मरि गेलै आ बाकी जे 79 गो बचलै तऽ गोली के आवाजे सुनि के फूलथिन आ उड़ि गेलै। छौड़ा के बाप कहै छै नहि, छौड़ा के जे रुपैआ खर्चा भेलै सार्थक भऽ गेल। छौड़ा के खुशी के मारे एकटा बड़का फुटबॉल कीन देलकै। छौड़ा फुटबॉल के ढिस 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 मारैत मारैत घर पर पहुँचल। हमर घर पर छोड़ा के मम्मी सेहो बायोलॉजी से ग्रेजुएशन पास। दालि भात गुरने जे बौआ होते स्कूल से दू कर खिया दिए। छोड़ा के दालि भात लऽ कऽ माय अइ कोन से अइ कोन, आ छोड़ा फुटबॉल लऽ कऽ अइ कोन से अइ कोन। हो बाबू, अंगना में एक बाल्टीन पानि रखल रहे, छोड़ा मारलकै फुटबॉल के, पानि में जाके लगलै, पूरा बाल्टीन ओघरा गेलै, एहि थाल में के फुटबॉल चलि गेलै। छोड़ा दौड़लै फुटबॉल उठलै। छोड़ाके माय कहै छै, बौआ बौआ, ई फुटबॉल नहि उठा, ओहि फुटबॉलमे थाल लागि गेलौ, कीटाणु कीटाणु, दुर्गा पूजाके मेलामे तोरा दोसर फुटबॉल कीन देबौ। छौड़ोके दिमाग तेज, बुझि गेलै कीटाणु भऽ गेलै, फुटबॉल नहि उठायब, नहि उठौलकै। छोड़ा खाए लागल। अतने देरमे छौड़ाके बाप उजरा धोती कुर्ता पहिरने है, लील टान लील देलहा नेता वाला धोती कुर्ता पहिरने अंगना में चलि अबैत रहे। ओकरा की पता जे एहि सुखाड़ा महीना में हमरा अंगना में दहाड़ आयल अछि। दुनू पैर आगू में है, मूड़ी पाछू में, आइ थाले में धड़ाक सिना गिरलै। छोड़ा के मम्मी कहै छै, आहा हा हा, हमरा घर वाला के कतेक चोट लागल, दौड़लै उठबै ले। छोड़ा एम्हर से कहै छै, मम्मी मम्मी, एहि पप्पा के नहि उठा, पप्पा के देह में थाल लागि गेलो, कीटाणु कीटाणु, दुर्गा पूजा के मेला में तोरा दोसर पप्पा कीन दो। सब्सक्राइब करी जेपी मैथिली कॉमेडी चैनल के, लाइक करी, कमेंट करी जे अपने सबके केहन लागल। हाँ, और हमर एकटा फेसबुक पेज सेहो अछि जेपी मैथिली कॉमेडी के नाम से, ओकरो लाइक करी, किएक तऽ अहू के माध्यम से अपने सबके बीच एक पर एक मैथिली कॉमेडी देखे के लेल भेटत। हाँ, तऽ आगा धन्यवाद और जय मिथिला, जय मैथिली।